बिना बताए घर से बाहर कहाँ जा रही अहाँ? जेबे कहाँ, जब एक औरत के खातिर ना हर तरफ से द्वार बंद भ जाए छे तो एक के जगह के द्वार खुला रहे छे, नैहर। अपन नैहर हम जा रहल छी, ओते चलू। कियाकि भैया हमर देखे छी कते नीक कमाई खटाइ छे, हमर भौजाई सब कते नीक से रहै छे। अगर अपना सब एहन मुसीबत में छी तो हुनका सबके जाके सारा बात कहबै तो जरूर मदद करते ना। अरे बेटी के तो दुख सुख में नैहरे ते काज अबै छै, तो अपन नैहर जा रहल छी, अहाँ घबराउ नहीं, सब ठीक होते। चलू ना। हमर बीमारी के कारण एहन देह भऽ गेल, एहन शरीर भऽ गेल, की करै छी, हम मजबूर छी। आइ जँ बीमारी नहि हमरा एहन जकड़ता तऽ आइ ई दिन नहि अहाँके देखे पड़ी। की करबै, लोग चाहे है कोई कि हम बीमार रहू। अरे शरीर एतऽ छै, देही समांग कखनी नीक रहै छै कखनी खराब होइ छै, केकरो पता नहि रहै छै। ओहि ला नहि घबरा, हमर नैहर छै ना, चलू ना हम नैहर में जाके सारा अपन बात कहबै, देखबै हमर भौजाई हमर नैहर के सब गोटा जरूर हमरा मदद करते। घबराओ नहीं यहाँ, चलू। हमर घर वाला कते नीक है, जखन हम कहै छियै यौ हमरा 50,000 25,000 के जरूरी है तखन भेज जाइ है। पिछला महीना में चांदी के पायल बनेलिए 25,000 के, आ एहि महीना में सोना के कार में के 3 तल्ला वाला बनेलिए कि देख पड़ोसिन जल मरे। हम तऽ कहै छियै भगवान से कि हे भगवान ऐसन से हमरा सातो जन्म में एहने से दिया। ये बमा पुराली भौजी खुशकी हाँ। पैसू कहलहुँ कि 5,000 रुपया नहीं लेने छलियै से लिउ, हमर घर ला देलखिन से दिया बेला, कहली ब्याजो आज लेबै। आये दाय हम अहाँ से ब्याज लेबै, अहाँ तऽ हमर दोस्ती नहीं भेलो तऽ अहाँ से हम ब्याज नहीं लेबै, आ जखनी अहाँके जते जरूरी पड़त तखन हम अहाँके पाइ कौड़ी देब। अरे कोई बात नहीं छै, जखन हमरा पैसा के जरूरी पड़तै जखन हम अहाँ से मांग लेब। कथी सब खाना बनेलियै भौजी? आइ बनेलियै है मीट भात। अरे तोरी के तब तक खाइए के जेबै हम। हाँ, ठीक छै भौजी दाय गोर लागै छी, खुश रहू। ओ घुसकी तो निके रहू। केना छी गए? हम तऽ नीक छियौ, मगर तू? हाँ हुआल छलियै भौजी सबसे मिलै ला। गई दाय के दाय गोय फोफी केहन साड़ी पहिरने छी गे बुढ़िया वाला गे, आ केहन अपन हुलिया बना लेली गे, बुझै छौ पहिले से एकदम से बदलि गेली तू। हाँ हाँ किया नहीं बदलबे, जब इंसान के घर के स्थिति खराब रहे छै ना तो एहने वेशभूषा बदलि जाइ छै, मुँह कान बदलि जाइ छै। खैर गई दाय गे दाय जीजाजी किया लगे एकदम फटीचर लेखन गे, देख त पैंट शर्ट। घुसकी तोहर तोहर दुल्हा हीरो जी का लगा तोरा खातिर छौ, हमर जेहने फटीचर है वो हमरा खातिर बड़ नीक छै। पता हो फोफी हम अपना घर लाके जखन जे चीज कहै छी तखन ला के दै छै। पता ई प्लाजो ला के देलखिन, कहलखिन तू साड़ी पहिरबे नहि करियो तोरा प्लाजो पहिने के छौ। ओसने ना जींस टी शर्ट रंग बिरंग के सूट सलवार लहंगा ई सब हम साड़ी कहियो पहिरबे नहि करै छी ने भाभी। ये दा उ त नसीब और नसीब के बात रहे, अहाँ के नसीब अच्छा है केकरो भाग जरले त की करबै। हां ई बात त सही कहै छियै। ऐसी अथी एगो बात कहू, अहाँ सही कहलिए भाग जरल है। हाँ भाग जरले है हमरा सबके, की करिए भाग जरल है ताहि दुआरे हम कनिया के साथ में तफन। ये मामा पुराली भौजी ऐसी जाय छी हमर घर ला मांस भात नहीं खैबै? अरे खैबै ना, आबै छी त ओइसे त हम अहाँ के अंगना आबिते जाइत रहै छी, कोनो काज रहत त कह, जखन जते जरूरी पड़तै त चलि आब के। ठीक छै फोन करम भौजी के। अच्छा हाँ ठीक है। आये दाय एको बेर फोनो फान नहीं कलिए आ मुंह उठा के चलि आबै छै, ई कोन बात भेलै? लोक कतौ जाइ है तऽ एक मार तऽ फोन कऽ दै है, लोक व्यवस्था पानी कऽ के रखै है। भौजी बात किछु एहन छलै हन ताहि दुआरे हमरा आबऽ पड़ल। देखियौ ने अहाँ पाहुन के ने तबियत खराब छै, काम काज पर नहीं जाइ छथिन, इलाज बारी करैत करैत घर के पैसा घर गहना सब बिक गेलै, लेकिन फिर भी ठीक नहीं भेलखिन हँ। कहै छी कि अगर किछु पैसा है तो मदद कर दिअ, हिनकर तबियत ठीक होते काम काज करथिन तऽ पैसा लौटा दे की। ये दाय, हमरा तऽ पहिले ही मालूम छलै, जब अहाँके पाइ कौड़ी के जरूरी रहैए तभिए अहाँ नहीं आबै छियै, ओना तऽ एको बेर फोनो नहि करै छियै। आँय, आब अहाँ खड़े पैर हमरा से पाइ मांगबै तऽ हम कतऽ से देबै? पैसा छलै हँ, पिछला महीना में 25 भर के पायल बनेलियै, आ ई महीना में बुझियौ कि 1.5 लाख रुपया के 3 तल्ला झुमका बनेलियै। पैसा तऽ नहीं है, अगर रहतियै रह तऽ हम अहाँके दऽ देतो रह, अखन पैसा उसा हमरा नहीं है। ओनाहु हमरा घर में नहीं रहे के, हमरा जाए के पार्टी में। केहन बात करै छी भौजी? हाँ, हम घर पर रहबो नहीं करब। हम सब सोचने छलियै 2-4 दिन एतऽ रहब, हइला से हॉस्पिटल नजदीक पड़े है, ओतऽ जा केहन कर इलाज बारी कर। हाँ, तऽ अहाँके रहै ला के मना कैले? हम कोनो अहाँके मना कैले छी? रहू, एतऽ पर खानाइ पिनाइ के दिक्कत नहीं होत, लेकिन इहे है कि घर के काम काज करे पड़त, कियाकि अहाँके तऽ बुझले यऽ हमरा काम काज नहीं करल पार लगे है, बैठ के बर्तन बासन मुश्किल से धोइ छी, केना केना के काम करै छी से तऽ हमही जानै छी। बड़ बढ़िया बड़ नीक, 2-4 दिन रहू आ अपना चलि जायब, घर में काम काज नहीं पड़ल है। कल हम जाइ छियै पार्टी में। केहन अहाँके भौजाइ भऽ गेलियै, एक बार भी नहि कहल कि पाहुन बैठू चाय पानि पी लिअ, केहन छी? हाँ, अरे छोड़ू ना हुनकर बात भौजी, तऽ शुरुए से आदत ओहन छै, शुरुए से हुनकर आदते ओहने छै, ओकर बात के बुरा नहि मानू, ओकर बात के दिल पर कहली दाय ठीक छै, हम जा रहल छी पार्टी में, लेट भऽ जेतै भौजी। ओतऽ पर हमर यार दोस्त सब जते होते सब उठ के चलि जेतै खा पी के। अरे अते दिन के बाद एलियो, कम से कम बाबू गोर लागै छी। नीके रहू ना, नीके रहू। कतऽ चललहुँ बाबूजी? हाँ, पार्टी में जा रहल छियै। पार्टी में? कोनो बात? अपने मने उठ विदा भैया, विदा भऽ तऽ की हम ढंढोरा पीटते घुरियै पूरा गाँव में? हम पार्टी में जा रहल छी, पार्टी में जा रहल छी। कम से कम हमरो कहि देबाक चाही ने। हिनका कथी कहियै? देखा देखा, हम अपना घर वाला के कहि देलियै, बात खत्म। अहाँके घरे वाला गार्जियन यऽ, अखन हम छियै तऽ हम नहि छी गार्जियन। सुनू, खाना पीना बनल यऽ, खाना पीना खा लेब, आ जते बर्तन बासन है सबटा माजि देबै, आ रहि गेलै कपड़ा लत्ता, कनि कपड़ा बोरल है, साया साड़ी ब्लाउज सबटा धो धा के धो देबै, सुखा के चपेट के धो देबै। के अरे भौजी, हम तऽ दुखे एलियै और अहाँ एते कहै छियै कनिको मतलब आइए हमरा कनको कहिया विचार होतै? आय हम कोनो केकरो घर में चोरी करिए है कि डाका डालिए जे हमरा विचार होतै? नमहान सब एलै, ए नमहान सब एलै, ओकरा खिएबै पिएबै ने, ई छथिन आ सीधे विदा भऽ गेलियै। ई छथिन ने, ई अपना बेटी के जमा के खिया देथिन पड़े, हम बना के जा रहल छी। देखा देखा बाबूजी, कथी खियाबै पियाबै के अहाँ बात करै छथिन? यहाँ तक कि पानियो तक के नहि पुछलखिन हमरा कि नमहान आयल हन, जमा अथी नन्दोस आयल हन, कनि पानि तानि से पूछै छियै से नहि, आ उल्टले हमरा कनिया के 10 गो बात कहि देलकै। बाबू छोड़ नहि से बात, कथी भेलै? ओनाहितो आयल छलियै हन, कहली बाबू सबके साथे 4 दिन रहबै ने तऽ नीक लागत, नीक लागत हमरा, ताहि दुआरे एलियै हँ। दाय तू बैस आराम कर, हम चौक पर से नाश्ता लेने आबै छी। बाबू एकर कोन जरूरी छै? केना नहि जरूरी छै? अरे छोड़ ना, कते दिन पर एलही, उ ने चलि गेलै, हम छियौ ने। आँय हम नहि आबै छियौ, बैस तब आराम कर तू। नहि नहि हम आबै छियौ लऽ के। देखियौ बाबू के मन, बाबू के मन केहन है, हमर भौजी के मन केहन है। अरे बाबू, अरे my बाप my बाप होइ छै, एकदम सही बात। और भाय भौजाइ भाय भौजाइ होइ छै, कतबो ओकरा अपन मानियो, कतबो my बाप मानियो, तऽ कहियो my बाप के परतर भाय भौजाइ नहि कर सकै। हाँ, कहाँ दिन कुटुम के सेवा सत्कार करबै, कथी है ये बाबा पुराली भौजी? घुसकी। हां, कतऽ चलली? ये दाय, हम पार्टी में जा रहल छी, हमर दोस्तीनी सबके फोन आयल छलै, बर्थडे छै ओकर बच्चा के। ओ पार्टी में जा रहल? हाँ। कहली फूफी चलि गेल? दूर जाओ, बज्जर खसोक धोछिया के, कहाँ दुन 3-4 दिन रहतै, बेट घर वाला के मन खराब है तऽ एतऽ बाप के जिम्मेदारी है जे एतऽ धरनिया खसेतै दुनू प्राणी। अहीं कहियो तऽ दाइये, लोक अपने घर से परेशान रहैए, आ दोसर आके बढ़ि जेतै करेजा पर तऽ कते अहाँके मन खिसियात? तऽ किया अहाँके मन किया नहि रह देबै के? हे हमरा तऽ मन है कि ई धोछिया के केना भगाओ घर से। कथी है हमर घर धर्मशाला, हमर साय कमा कमा के भेजतै आ सबके हम खिएबै, पेट में कछ रोग मन रोग करबै। ये भौजी तभी एगो आइडिया अहाँके दियौ। दू ना, कोन आइडिया? ई निकाल। ओ ओ तऽ ई बात छै घुसकी, तऽ ठीक छै, अहाँ आउ हमरा अंगना। बहुते गर्दन घूरैत रहै। आइ रे, ओतो पर अहाँ काम करै छली, एतो पर अहाँके काम करे पड़ैया, तऽ यहाँ आके की फायदा? कते बढ़िया अपने घरे पर ठीक छली। अरे कोई बात नहीं, काम करबे तऽ कोनो की देह घटि जेतै। नहीं नहीं, उ तऽ हम नहीं कहि रहली हँ। अरे बेटी ई उम्मीद लगा के जाइ है पर नैहरा कि ओतऽ पर जाइ छै तऽ सुख से रहब, बैठब, कनि आराम करब, तै उम्मीद लगा के जाइ है। मगर अहाँके एतो पर काम करे पड़े, हमरा नीक नहीं लागै है। ई सब हमरा कारण नहि हो रहल अहाँके। शादी के बाद बेटी के नैहर में सुख तब होइ छै जब ओकर माय जिंदा रहै छै। अरे माय मरने नैहरा वीरान भऽ जाइ छै, लेकिन फिर भी आबै छियै एहि दुआरे कि हमर बाबू तऽ यऽ ने, अभी बाबू के मुँह देखे लए आबैत रहै छै ने। बात ओ तऽ सही कहै छै, मगर अहाँके भौजाई के देखै छियै बोली बिचन केहन है। छोड़ू ने ओकर, अहाँ एक रति नहि नीक लागे हमरा। अहाँ किया ओकरा पीछे पड़ल छो? छोड़ू ओकर बात, हमरा नहीं फर्क पड़े है। ओ हमरा की कहै है, की हमरा साथे करे है, खाय लए दै है कि नहीं दै है, हमरा ओकरा से नहीं मतलब है। मगर हम अहाँके पति छी ने, हमरा तऽ बुरा लागै ने, अंदरे अंदरे हम घुटि रहली हन, जेना भैया के दम घुटि रहल हमरा। अहाँके कुछ कहै तऽ अंदर में हमरा दम घुटैत रहै है। अरे ज्यादा हन गरान लगे है तऽ जाउ ने अपना घर दुआर में, कथी लए एतऽ बैसल छी झूठो फूस के? भौजी केहन बात बजै छियै ये, केहन बात बजै छियै अहाँ? ओते भारी छै तऽ हमरा पहिले कहितौ ने कि चलि जाउ दाइ, नहीं रहू हमरा ओतऽ। अरे लोग कर कुटुम्ब में जाए है ना तऽ मोर मिठाई लऽ के जाए, ई नहि कि मुंह उठा के चलि आबै छी। आँय, अहाँ अपन से के मन खराब भेल तऽ लऽ के एलियै हँ, बीमारी जब जकड़ि गेल तब। आँय, एते जे हान लगे है तऽ लऽ के चलि जाउ साँय के, नहि तऽ हमरो सबके बीमारी पटि जायत। अहे भौजी, हमर घर लोग तते खराब है कि अहाँके हुनकर बीमारी पटि जायत? तऽ पटतै नहि। आँय, टीबी है कि दम्मा है कि कथी है? आँय, जेना बुझाय कि सुखायल जाय है, टटायल जाय है, एक तना से बेट नहीं है। ठीक है भौजी, हमरा टीवीए चाहिए, दम्मे सही जा रहली हन, बीमारी अहाँ सबके पड़ि जायत ना, कोई दिक्कत नहीं है। आय के बाद अहाँ सबके पलट के भी नहीं देखब। अरे ओते धमकी नहीं दू। अरे जकरा जाय के रहे है ना से चुपचाप से बैग उठावे आ निकल जाए। हम अपना एते भारी नहीं। चिंता नहीं करू, जा रहली ये हन। किया गोसाल छी? की हे बात? दाइ, कथी ला गोसैबै? अरे। एहन एहन लोक के जे मुंह देखै छियै ना, ताहि दुआरे कनि हमरा बीपी हाई भऽ जाइ है। ये एना भौजी। हमरा कोन जरूरी है ओ बजै के? बात किया कहै छियै? अरे फोफियो तऽ अहाँके ननदे या ने। की गे फोफी, बैठ बैठ बतियाउ अहाँ सब। जले पर नमक छिड़ के लायली हँ। नहीं हो जिया जी, हम क्या जल पर नमक छीटब? आय बातों कोन से बुझा जरूरी? रहल हन। ऐसे गरीब दुखिया रहै छै, खाय के आय उपाय नहीं रहे है तऽ सारे कुटुम्ब लगू न जाइ छै। आय आ तोरे जे बड़ उपाय हो तब किया नैहर वगरने छै? तोरे से सरकारी नौकरी वाला हो तब किया नैहर वगरने छै? नहीं, हमरा तऽ काज छलै हन ना, ताहि के चलते आयल छलियै। बड़का मिनिस्टर छै ने ऐसे- तऽ काज होत तोरा। अथी छलै हमरा कथी कहै छै, सोना के मंगलसूत्र बनवावे के छलै हन। नहीं नहीं, कहियो ने हीरो के हार गड़बावे के छलै हन। सब देखै छी हम, सब बुझै छी। खैर छोड़िए सब बात के, छोड़ू। की की छोड़ू? दवाई लो। अरे यहाँ पर चुभ है, यहाँ पर एकर बोती कांटा के तरह बोली, जेहन जेहन बोली बोले ना कांटा के तरह चुभे है। अरे बबूल के कांटा नीक, मगर बात के कांटा नहीं नीक। गे दाइ, हम जाहि काम ला तऽ आयल छलियै ओ काम भऽ गेलै। भौजी, ये बामा प्रली भौजी। हाँ दाइ, घुसकी कहलियै लऽ के गेलै बीमारी के। नहीं कहाँ जाओ, आब आले अहाँ हियाँ तऽ केना चलि जेती? खाय पी के काज हाँ, हम कनि मोबाइल पर कनि बात कऽ लै छी। गे दाइ, गे दाइ, मोबाइल पर रख लै छलियै, के लऽ गेलै? जा, कतऽ मोबाइल देने छलियै भौजी? ये पर मोबाइल रख के गेल छलियै हँ। एतऽ पर? हाँ। ये अहाँके तऽ पते यऽ हमरा कोनो चीज के कमी छै? हमर घर तऽ आईफोन हमरा खरीद के देने, अहूँ अहाँके सही मोबाइल बात किया कहलियै, लेब? अहाँके तऽ कोनो चीज के कमी नहि है, लेकिन एगो के कमी है जे अयलै है भिखारी सब भीख मांगेला। अहीं दुनू प्राणी मोबाइल लेले छै ना? भौजी केहन बात दुनू करै छी? प्राणी मोबाइल चोरेले छै ना? अरे हम अहाँके फोन किया लेब? तऽ के चोरलकै? जमीन खा गेलै कि आसमान निकल गेलै? मोबाइल के लेलकै है? मोबाइल खातिर हम जे नहि कऽ देबै। देखू भौजी, अहाँ एते बात कहली हमरा बर्दाश्त या, लेकिन चोरी के से हमरा पर किया लगबै छै? हम अहाँके मोबाइल लऽ कऽ की करब? तऽ के लगलै? की भेल एखन की किया भेल? मोबाइल? की भेल से कथी कहला? हिनकर बेटी जमाए एते चोरवा चोरनिया छन से हमर मोबाइल दबा रखलक। हमर बेटी चोरी की करे नहर छै? नहीं बाबू, है, एहन हमर बेटी नहीं छै जे चोरी कऽ लेतै। हम किया भौजी के मोबाइल लेबै? दाइ फोफी, लेबही के छलो त मांग के ले लीती, आब चोरा के रख लेली बेचारी के तू फोन तो अपन मुंह बंद रख ए। आ साइड में के जोरा के बताओ भाग तोरा से नहीं बतिया छी। मोबाइल हमरा ने दही, मोबाइल हमरा दही, नहीं त हम दादा पुरखा के उकड़ देबै, उसरान क देबै। की कर दै छै हमर बेटी नहीं छोड़ेलक। अहाँ केतबो गाली दियौ भौजी, मगर से तऽ हम हमरा सब नहीं बेटी लेने के- छी तऽ नहीं लेने हम छी। मोबाइल खातिर जे नहीं कर देबै, हम सब घर पर के सब में आग लगा देबै। बाबू हम मोबाइल नहीं लेने छियै। तोरा पर हमरा विश्वासे न होइया। बाबूजी। ई केना चिल्लाइ छै से नहि। बाबूजी हम मोबाइल लेबै कथी लए, हमरा केकरा से गप करे नहीं के नहीं लिए? नहीं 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 पाहुन, अहाँ हमरा पर विश्वास नहीं है। आयो भौजी एते बार गइल से हम लोग पे है। आय मोबाइल हो बहुत अच्छा है। अरे बा तोरा घर वाला सब जखन बात के किया। जखन के हमर अरे मोबाइल हमर चढ़ा के धो लेलो। अरे सीधी सीधी कहियौ ना किया एकरा सबके भावा भगावे के हमरा सबके अथी है, चल जाइ छी किया चोरी के इल्जाम लगाबै छी अहाँ? अरे हमर दुल्हा कहे अगर हमरा सबसे दिक्कत है त सीधी सीधी दे रहली हन कि चल जा हमरा बता साले अरे के बच्चा कतऽ जेबै? जब तक हमर मोबाइल नहीं भेटतै तब तक दुनू प्राणी के कतौ नहीं जाय देब। मोबाइल हमरा खोज के दिअ। कहाँ से मोबाइल नहीं दिअ तऽ हम हमें? जे नहीं कऽ देब। अरे ले भी मोबाइल से हाँ। देबै। आय कहाँ से दिए मोबाइल? नहीं कानू, अरे अहाँ नहीं चोरलियै हन, हम नहीं चोरलियै हन, तऽ कुछ भी कहलै तऽ चोरी केबे नहीं केलियै हन, तऽ डरे किस बात के? दादा तू सब चिंता नहीं कर, एगो बाबा के बजेने आबै छै, दूध के दूध पानि के पानि देखा देतै। सही बात। आ चिराग देखते पढ़ि के तब नहि खून बतैर के मरलन तऽ फेर कथी? सही बात। के चोरेने हेतै से? चिराग के चाउर जे पढ़ाबै छै ने बाबा, हुनी के पकड़ के लाओ। हाँ, हाँ, बस सबके खियाओ यहाँ पर। अरे जे चोरी केल होते ना उ खून के उल्टी कऽ के मरतै। तुरंते। आ जे नहीं कहलो तो ओकरा कुछ नहीं होते, बाल बाका नहीं हाँ, होते। ठीक छै, जल्दी जा बजेने बाबू, आबै। जल्दी जा तू। ये बम्मा पुराल भौजी, मोबाइल तो हम रखने छियै चोरा के, आ कहीं चिराकी के चाउर देलकै पहिर के आम खा लेम तो हम मरि जायब। अरे उ सब कोनो कुछो नहीं होते, अहाँ के कुछो नहीं होते, अहाँ टेंशन नहीं लू, हम छी ना। अरे आगे आगे देखियो ई दुनू के साथ हम की करै छियै। आओ बाबा आओ, हमरा घर में मोबाइल चोरी भऽ गेलै हन, हमरा बेटी के से फसावल छै हमर पुतहु, दूध के दूध आ पानि के पानि मोबाइल करि देबै। देतै, मोबाइल तऽ हम लऽ के रहबै। शांति शांति दीनानाथ बाबू, रे अहाँ चिंता नहीं करू, ठीक, कोनो ठीक, मर्जी ठीक। गुजी बहल छियै, अखन हम दूध के दूध आ पानी के पानी हाँ, हाँ, करब। इएह हवा चाही बाबा। ठीक। हे देवी तंतरिया, हे देवी मंतरिया, हे पूर्व बान्है छी, हे पश्चिम बान्है छी, हे उत्तर बान्है छी, हे ये दक्षिण भौजी, बान्है ये छी। ई भक्ता कहीं हमरा कुछो कऽ देता, हम अहाँके मोबाइल दे दै छी। चुपचाप से रहू ना, मोबाइल अहाँ रखले छी ना, रखले रहू ना, एकरा सबके तऽ अखन ते हम पता लगाबै छी। हे सब अहाँ तऽ धरती बान्है छी, हे गाँव के डिहबा, हे दाता दीनानाथ, हे माता भगवती सहाय रहिए, हे देवी तंतरिया, आह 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 आह, हे देवी मंतरिया, आह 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 आह, हे देवी तंतरिया मंतरिया, जल्दी आ। झूनालाल बाबू, हाँ, हाँ। कहलहुँ कि अहाँ चिंता नहीं करू, ठीक छै, बुझलियै? ठीक छै बाबा। एनते की भेलै रहै से नहीं बुझै छियै, अपना देश के जहाज हाँ। चोरबा चोरा कऽ बांग्लादेश में लऽ गेलै, बुझलियै? एके बेर जे अक्षत पढ़ कऽ आ छिटलियै जे बांग्लादेश बगान, तो पटाक से वो चोरबा जहाज ले कऽ आ कलकत्ता में गंगा सागर पोखर तक आकर लगा देलकै। ओ तऽ नहिते कऽ दियौ मोबाइलो के। अहाँ किया चिंता करै छी? हाय हाय देवी तंतरिया, खिया दियै? आँय की कहलही? जे कलंक लगल है बाबा, कलंक मिटा दिया। की कहलही? हाँ गे तऽ खून बकरबे न करतै, जे होतै लेले से खून बकरतै। ये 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 भौजी, हम खून बकर के मरि जायब, हम दे दै छी। मरि गेली, मरि गेली, अहाँके प्राण छुटि गेल। जे बाबा कोइ ओहे पर विश्वास करै छियै, आजकल बाबा सब पर विश्वास होइ है, नहीं, नहीं, हमरा ढोंगी डर बाबा लगैया। सब होइ। हाय तंतरिया मंतरिया, घर में बैसल छौ छुछुनरिया, ओकरा बाहर सोहर के बाहर निकाल ला, खाइ जा जाओ, खाइ जा जाओ, लिउ अहूँ खाउ। है है हम किया खाउ, हम एहि घर के थोड़ा ही छियै, एहन हम नहि कोनो हो। चोरनी छै जे हम खेबै? हमरा पर छियै तऽ हमरा खाइ कोन जाउ। जरूरत है? खेबै नहि किया? हम घर के हम रहियै नहि ना। खेबै, हम कैला खेबै? हम कोई चोरनी छियै जे हाँ, खेबै? अहाँ कोनो अहाँ कुछो सब जते चोरलियै बोलै है? छलै, सब कोइ चिराकी चाउर के अहाँ की बाबा? हम जाइ छी, हाँ, हम हाँ, किया लड़की। खायब? तू चोरनी नहि छै तऽ तोरा खाय में की जाय? चल चल। हम एहि घर के नहि छियै, हमर घर दोसर छै। तऽ वहे चोरलियै, नहि खेबै तऽ। हमरो केकरो पर शक है गांव समाज में तऽ ले आउ बोला कम सब हमरा केकरो पर शक नहीं देख है। रे, हम नहीं खेबे, हमरा कोई लेना देना नहीं है, कोई चोरी करब आ कोई भागब। जाय लिउ लिउ अहाँ अपन मोबाइल लिउ। अरे तोरी अहाँ के। मोबाइल के चक्कर में हम जाऊ मरे ला, देखा। खून बकर के मरेला। देखा काका, देखलियै ये सब देख क्यों लेलियै, नहीं छोरी है, सब देख लेलियै। लाज नहीं होय, लिहाज नहीं नहीं होय हा साइबर का आईफोन दे कि उनका हां आ किया मोबाइल चोरी गया निर्लज धोती बड़का से सरकारी नौकरी वाला हा तो ये नैहर में बसल छै लेकिन हम केना गरीब छी सासुर में छियै तोरा जी का भीख नहीं मांगे छै नैहर में बैठ का हां जे पप्पी हमर निर्लज्ज गलती कहि नहीं के। तोर बात सुनबी हमर गलती नहीं हो तोर भौजाई हमरा कहै छलौ कि धोछिया निर्लज्जा केना घर से भागत केना भागत की करू नहीं करू तब हम ओकरा ई बतेली उहे हमरा चोरी करेला कहलकौ अभी हमर कोनो गलती न तू एकरा मार चाहे गारि दे तू रह चाहे नहीं रह से हमरा कोई लेना देना हम तो अपना घरे जाइ छी हमर घर लाबे वाला हम अपन सासुर चलि जाए हे भगवान केहन राजनीति खेले छै हमर पुतहुआ से हमरा बेटी के फंसबै ला कखन भागे घर से भौजी। बाप रे बाप अगर हमरा सबके भगाबी के छल तो सीधा सीधा कह देते कि निकल जाओ बस करो। मगर चोरी के इंजाम छोड़ कर साली एकरो साथे नैहर में यह हाल करत होते तै दुआरे अपने सबके साथे ई व्यवहार करे है दुर्जा भौजी अरे मैं नहीं हमारी दुनिया में ला दर्द दुनिया में एगो बाबू या नैहर आबै छै को सास लका सासुर से दुख चल के जाइ छै नैहर में सुकून से रहब दू चारि दिन लेकिन एहि ला एते मात्र पता नहीं हम काट जी अहाँ के किया घर जाइ छी लेकिन एहिमे गलती अहाँ के नहीं हमरे छै चलू अपना चलू चल दाइ एक क्षण भी नहीं रहू यहाँ पर। जाइ छै खा पी के जइयै नहीं बाबू हम छियौ ने जिंदा तोरा भेंट घाट करे के हाँ। होता आबि जाल करिह बाबूजी। लेकिन हम नहीं अब बाबूजी हम सब खा भी ले लिए पी ना, लिए ना, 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 ना। अपमान खेलिए अपमान पी लिए देखलिए नहीं देख ले बस अब कुछ नहीं चाहिए हमारा सबके चलो हमरा बड़ा नैहर पे गुमान छल लेकिन आई सारा गुमान हमरो टूट गेल सारा गुमान टूट गेल बाबू तू अबैत रहिह तू अबैत रहिह देख लेली सब्सक्राइबर बाबू आय बेटी के शादी भेला के बाद भी कते आस रहे छै नैहर पे कते गुमान रहे छै कि हमर नैहर में एना ये ओना ये जाब तऽ मानधन होबे कर सुकून से चारि दिन ओतऽ रहब लेकिन नहि से भरम रहे छै अरे नैहर तऽ तहिये खत्म होइ छै जहिया माय मरि जाइ छै माय दुनिया से छोड़ि के चलि जाइ छै तहिये नैहर बेटी खातिर वीरान भऽ जाइ छै देखबै तऽ केलिए अपने सब ताहि दुआरे कहै छी नमक रोटी खाओ लेकिन अपन सासुरे में रहू अपन सासुरे में दिन काटू नैहर पर आस कखनो नहि करब।